एक दिन एक बूढ़ी स्नानक हेतु धार गेली पर देखलनि जे धारमे चिकनी पात पर 5 गोट किछु लहलहाइत छल। ओ जीव बूढ़ीकेँ देखि बाजल, हे बूढ़ी, गाम जा लोककेँ सूचित करियौ जे आइ मौना पंचमी छै। आइ लोक 5 झाक चिक्कनि माटि आनि घर आँगन पवित्रसँ नीप तेलकूर लगाय स्नान कऽ अङ्गनामे चिकनी माटिक 5टा थुम्हा बनाबथि। ताहिमे सिन्दूर पिठार लगाय ऊपरसँ दूभि साटि देत। नव वासनमे खीर घोरजाउर रान्हथि। विषहराक पूजा कऽ हुनका दूध लाबा चढ़ाबथि आ खीर घोरजाउर उत्सर्गथि। झौआ नेबो, आमक पखुआ, अमतौआ दारिम, नीमक पात, नेंगरा कुश आ धामिक पात आदि चढ़ाबथि। ई सब केलाक बाद आइ सब केओ तीत कोत खाय खीर घोरजाउर खाइत। घरक दुआरिक दुनू भाग गोबरसँ फेँच काढ़ने नागक चित्र बनाय ओकर मुँहमे दही आ दूभि लगा देत। जे केओ एहि तरहे पाबनि करती तिनका सभ प्रकारक कल्याण हेतनि आ एना नहि करती तिनका हानि हेतनि। बूढ़ी नहाके आँगन एली तऽ गाममे सभकेँ कहि देलखिन। गामक किछु लोक ई पाबनि नहि केलक आ किछु लोक एकरा फूसि फटकि बुझि अनठा देलक, पाबनि नहि केलक। जे सब पाबनि केलक से सब तऽ ठीक रहल आ जे सब नहि केलक से सब रातिएमे मरि गेल। गाममे हाहाकार मचि गेल। हारिके लोकसभ फेर बूढ़ीक ओतय आयल आ पुछलक जे आब कोन उपायसँ मरल लोकसभ जीवित होयत। बूढ़ीकेँ किछु नहि फुरेलनि तऽ फेर दौड़ल धारक किनार गेली। ओतय चिकनी पात पर पाँचो जीव ओहिना लहलहाइत छल। ओ पाँचो बहिन विषहरा छलीह। बूढ़ी हुनका प्रणाम कऽ गामक सभ वृत्तान्त सुनाय पुछलनि जे मरलाहा लोक सभकेँ पुनः जियेबाक कोन उपाय कयल जाय। विषहरा कहलनि जे पहिने तँ हमरा अनुसारे ओ सभ पाबनि नहि केलक तेँ सभ मरि गेल। आब एके उपाय अछि। गाममे जँ ककरो कड़ाहीमे खीर घोरजाउर लागल होइ तँ ओकरा घोरि कऽ मरल लोक सभकेँ चटा देबै। इहो बुझा देबै जे अगिला पंचमीकेँ नाग पंचमी हेतै। ओहि दिन सभ नियमपूर्वक पाबनि करय तखने कल्याण हैत। बूढ़ी गाममे घरे-घरे कड़ाहीमे खीर घोरजाउर लागल ताकऽ लगलीह। मरलाहा सभकेँ चटाओल खन पुनः ओ सभ जीबि गेल। आब ओहो सभ प्रसन्न भऽ बिसहराक बुझाओल अनुसारे पाबनि करऽ लागल आ आनन्दसँ रहऽ लागल। मरलाहा लोकसभ पुनः जीबि उठल आ नाग पंचमीक दिन पाबनि केलक, मर्रे कहौलक। विषहराक जन्म। एक दिन महादेव गौरीक संग सरोवरमे जलक्रीड़ा करैत छलाह। संयोगवश हुनक वीर्यस्खलन भऽ गेल। महादेव ओकरा एक पुरैनिक पात पर राखि देलनि। ओहिसँ विषहरा पाँचो बहिनक जन्म भेल। महादेवकेँ एहि पाँचो बहिनसँ ममता होयब स्वाभाविक छल। ओ नित्य ओहि सरोवरमे स्नान लेल जाइत ओ बड़ी-बड़ी काल तक ओहि साँपक पोआ संग खेलैत। गौरीकेँ संदेह होमऽ लागल जे महादेव एतेक काल तक पोखरिमे की करैत रहैत छथि। एक दिन ओ महादेवक पाछू-पाछू गेली तँ देखलनि जे महादेव पोआ सभक संग खेलाइत छथि। ई देखि गौरी तमसा गेली। ओ पोआ सभकेँ पएरसँ पीचि-पीचिकेँ फेकऽ लगली। महादेव मना केलनि जे ई सभ मारबाक पात्र नहि थिक। ई सभ अहाँक बेटी थिक। ई सभ अनेको कष्ट दूर करत आ कहियो अहूँक उपकार करत। मृत्यु भुवनमे साओन मासमे एकरा सभक पूजा होयत। जे ऐ पाँचो बहिनक पूजा करत तकरा साँपक डर नहि रहितैक। ओ धन्य-धान्यसँ पूर्ण होयत।